अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। सुपौल में लगातार अगलगी के घटना भऽ रहल अछि। फेर से किछु घर में आगि लगे के खबर आबि रहल अछि। सुपौल नगर परिषद क्षेत्र के वार्ड नंबर 15 खोखनाहा पुनर्वास में आइ 4 बजे के करीब अचानक आगि लागि गेल, जाहिमे सुरेंद्र मुखिया, भानु मुखिया के 4 घर जलि गेल। एहिमे सुरेंद्र मुखिया जानकारी दैत बतौलनि जे हमसब शादी में गांव चलि गेल छलहुँ, घर में महिला छली और ओ बीमार रहै छथि। आगि लगे के 10 मिनट बाद घर से धुआं निकलैत ग्रामीण सब एकजुट भेला और कोनो तरह से आगि पर काबू पायल गेल, लेकिन करीब 4 लाख के सामान जलि कऽ पूरा तरीका से राख भऽ गेल। ओ सब मांग केलनि जे जतेक जल्दी भऽ सके हमरा सबके सूखा राशन एवं रहै के लेल प्रशासन के ओर से कोनो मदद मुहैया करायल जाय। हे सामने से एहिठाम से धरा। हां, एहि घर से एहिठाम से कात में से ढंगा। घर में कोई नहीं, कोई नहीं, गेट में ताला। कब आग लगी? आइ लगलै है। आ क्या बजे आगि लागल? लगभग 4 बजे। कथी से आगि लागलै? ई नहि पता छै कथी से आगि लागलै। तऽ जब आगि लागलै तऽ अहाँके कब पता चललै? आगि लागे के कते देर के बाद पता चललै? लगभग 2-4 मिनट 5 मिनट में तब तक धुआं हुआ लगलै, तब आदमी आर जमा भए गेलै, लेकिन बचलै कुछो नहि, सब कुछ खत्म भए गेलै। करीब करीब कते के सामान जल गेलै? लगभग 4 लाख के अंदाज। 4 लाख के अंदाज। कएटा घर जललै हँ? 2टा घर रहे, 2 आ 2 आ 2 4 गो की नाम परिवार छै एहिमे। की नाम भेलै अहाँके? सुरेंद्र मुखिया। आब अहाँ की चाहै छियै? आब सरकार से जे सहमत भए जाए, की चाहबै आब। कैसे यहाँ पे यह आग लगी की जो घटना हुई है, कैसे हुई? फुकनाहा पुनर्वास वार्ड नंबर 15 नगर परिषद के भन्नू मुखिया एवं सुरेन मुखिया के दोनों आदमी के व्यक्ति के गांव में शादी था, मरोना प्रखंड के खुकनाहा गांव में। तो सब आदमी चले गए थे शादी में। सुरेंद्र मुखिया के पत्नी यहाँ थी जो बीमार थी। उसी क्रम में अचानक आग लगने के बाद ग्रामीणों के द्वारा आग पर किसी प्रकार से काबू पाया गया। स्थानीय के लोग के द्वारा दोनों आदमी के मिला के 4 गो घर जल गया, 4 लाख से ज़्यादा के संपत्ति भी जल गया, जो कागज पत्तर सोना चांदी खाने पीने का सब जल के राख हो गया। अग्निशमन की गाड़ी भी आई थी। हाँ, ग्रामीणों के द्वारा आग पर काबू पाने के बाद उसके बाद आया। करीब कितना का नुकसान हुआ है? 4.5 लाख के प्लस है। अब आप लोग क्या चाहते हैं? हम लोग यही चाहते हैं प्रशासन के द्वारा जो पीछे अभी लोग कैसे खुले आसमान में रहे, इस पर भी प्रशासन ध्यान दे, और इस सब बच्चे कैसे खुले में आसमान में रहे, इस पर प्रशासन को हम लोग ध्यान आकर्षित करवाना चाहता हूँ। इस पर ध्यान दे के तुरंत अविलंब इसको सूखा राशन और पल्ली का व्यवस्था किया जाए। क्या नाम है आपका? निखिलेश यादव, भाजपा के युवा।